अहाँ सबके प्रणाम। हम सिंगर खुशी यादव अहाँ सबके बीच में आयल छी फेरसँ। अखन अहाँ सब देख रहल छियै हमरा आरके Maithili express Amchan music Khushi recording studio में गाना सब बहुत अच्छा अच्छा मार्केट में जे चलि रहल छै। अहाँ सब एते प्यार दे रहल छियै और हम एतबी चाहब कि अहाँ सब जे तरीके से हमरा आरके प्यार दुलार देलियै हन वएह तरीके से दैत रहियौ। अहाँ सबके आइ कुछ एहन कलाकार सब आयल छथिन जे अहाँ सबके शेयर करबै चाहै छथिन, जे बता सकै छियै अपन अपन परिचय। हम चाहै छियै कि खुदे दिए, तऽ अहाँ कहि सकै छियै अपन नाम। देखिए भैया, हम गायक निरंजन निराला, खगड़िया जिला बिहार से, और हमारे साथ जो कि बंशीधर का हिट राइटर हमारे सोनू भैया हमारे साथ हैं, जो कि खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाही में पधारे हैं। और हमारे साथ खुशी जी भी हैं सिंगर। नमस्कार। और मैं चाहूँगा कि जैसे कि सोनू भैया आज इस खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो में पधारे हैं, और मैं चाहूँगा इस स्टूडियो का नाम भी आगे बढ़े और हमारे सोनू जी राइटर के माध्यम से। और मैं क्या कहूँ, और मैं खुद सोनू भैया से बोलवाना चाहूँगा। प्रणाम, नमस्कार। हम सोनू सिंह प्रजापति राइटर, और जितना भी गाना मेरा सुनते हैं बंशीधर चौधरी का लिखते हैं हम लोग गाना। और यहाँ पर आज आए हैं खुशी जी के रिकॉर्डिंग स्टूडियो में आए हैं। इनके नाम से खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआ सहरसा इनके स्टूडियो हैं। और मैथिली एक्सप्रेस एक चैनल है हिनकर, और ओकरा सब्सक्राइब करू, लाइक करू अहाँ सब, और बढ़िया से बढ़िया वीडियो आप लोग को देखना मिलेगा। और आप लोग देखिए बढ़िया से, और गाना एक से एक। आप बंशीधर भी आने वाले यहाँ पर कुछ दिन में, उनको लेकर आएंगे हम लोग। और ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा, आज एक खुशी जी के मुँह से कुछ सुनना चाहते हैं। आप सब अभी देख रहे हैं मैथिली एक्सप्रेस चैनल से और खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो में अभी हम लोग हैं। मुझे बहुत अच्छा लगा है कि सोनू जी हमारे स्टूडियो में आए हैं, कुछ गाना गाने के लिए भी आए हैं और मुझसे गवाने के लिए भी आए हैं। तो इनका जो जितना भी मैटर सब है आपको पता ही है, कुछ हटके है, बिछा के प्लास्टिक के बोरा आगे। जेना कि यहाँ सब गाना सुनने छियै बंशीधर के, पढ़ै छी तू खगड़िया में किया नहीं पास करै छी, एगो गाना एते बहुत अच्छा अच्छा गाना गेलखिन हन बंशीधर जी, जिनकर राइटर छथिन सोनू जी। आपने सुना था भोला बाबा के जलवा चढ़ बहनी माना दुल्हा मिलतोगे, जो भैया मुझे बहुत, हम लोग बहुत लाइक करते हैं बंसी जी को और सोनू जी को भी। तो आए हैं आज हमारे स्टूडियो में, सोचिए कि किधर से सुरूज उगा है जो हमारे स्टूडियो में आए, तो मुझे बहुत अच्छा लग रहा है। तो एक ही बात मैं कहना चाहूँगी, हमारे फिर से अभी बोल रही हूँ, हमारे Maithili express channel Amchan music Khushi recording studio का सब्सक्राइब लाइक करना मत भूलिएगा। एक से एक गाना आप लोग को सुनाएंगे हम। और आज हम इनसे शादी का गीत एक गवाए हैं, और उसके बाद एक लोकगीत भी है, बाकी बात सेट सॉन्ग है, इनको इनको दिए हैं और गाए हैं। आज सब रिकॉर्डिंग हुआ है। और एक फिर से खगड़िया के ऊपर आयल है तोरा इनके लिए, एगो खगड़िया के लिए फिर से छौड़ी के पढ़े छी खगड़िया में के ने पास करे छी 2 एल्बम रख के एगो गाना है, आ थोड़ा उ सब गाना सुनाए अपने के पढ़े छी खगड़िया में केने पास करे छी, प्लास्टिक बोरा मकई के भाव के गेले हो भैया मनसीपुर खगड़िया में, और कल के महीने पर रह गेले पेट में। जो भी आप लोग गाना सुने हैं मेरा लिखा हुआ, उसको प्यार दुलार दीजिए। और एक से एक बढ़कर रहा छोरी फसल से मास्टरवा से वो गाना भी आ रहा, और लमसम 2-3 दिन के अंदर आप लोग को मिल जाएगा वो गाना, बंशीधर से गवाए हैं। और एक जबरदस्त गाना आया है बेगूसराय के ऊपर, बेगूसराय के भूमियार सैया खोजल है वानी, यही रे जहबनिया पे 3 जना के फेरल है वानी, यही रे जहबनिया पे 3 जना के फेरल है वानी, पुलिस दारोगा बलदार सैया खोजल है वानी, बेगूसराय के भूमियार सैया खोजले बानी। लगन में हमरा क्या दे शादी, तो इसी लगन में आप लोग जरूर शादी कीजिएगा। जो गाना सब एकदम फाड़ू फाड़ू आ रहा है। नहीं, जो कि एक सेकंड, जो कि इनका गाना जो है अभी आज जो रिकॉर्डिंग हुआ है, ये कान कान करके रो के कहती है, भोरे भिनु सरवा पापा हो जइबै ससुररिया हो पापा जइबै ससुररिया, याबी के तू लेते हो रहिया, याबी के तू लेते हो रहिया, हमरो खबरिया हो बाबा हमरो खबरिया। उसके बाद इनका दादाजी कहते हैं, कैसे कहते हैं, होते भिनु सारा बहा पोती गे अजैबे ससुररिया गे पोती अजैबे ससुररिया या भी सुना हाँ, इसी ढंग से सुना हाँ मोहलागा नहीं पोती गे आ घरवा दुवरिया गे पोती घरवा दुवरिया। ये गाना हम लोग आपने सुना है। शादी करैला गुडुआ रूसल छै आ खटिया तोरा में जाई के घुसल छै। तो गुड्डू जी आप कुछ कहना चाहते हैं? प्रणाम आप सभी को। ये खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो है और मैथिली एक्सप्रेस इनका चैनल है। तो मुझे बहुत खुशी मिलती है। क्या खुशी मिलती है, जो क्या कहते किसी का भी गाना मैं मिक्स करता हूँ और नेट पर छल जाते ही इतना बम धमाका, जिस तरह एक विस्फोट नहीं होता है उस तरह फूटता है, यानी कि पब्लिक लोग उसे लाइक करते हैं। मुझे इतना खुशी होता है, इतना खुशी मिलता है, इतना खुशी मिलता है, वो खुशी को मैं बोल नहीं सकता। कंट्रोल मुझे नहीं होता है। बहुत ही अच्छा लगता है। आपने ये इतने कलाकार को आप लोग सपोर्ट देते हैं, प्यार देते हैं। हम लोगों को इन्होंने बहुत सपोर्ट किया है। अभी बहुत सा गाना है खुशी जी का, एक हम शादी करेला गुडुआ रोसल छे, ये मेरे ऊपर ही गाई थी, जो अभी वो सुपर डुपर जा रहा है। और काढ़ा पिला के बहुत सारे गाने हैं। काढ़ा पिला ये सब जो मैं बहुत दिन से लमसम 2005 से निरंजन निराला जी गाते हैं और इनका गाना अभी तक हिट नहीं हो रहा है। इसके लिए मैंने जबरदस्त लिखे हैं गाना। एक था, कैसे था, कौन वाला, कैसन फैसन पिन्है छी छौरी झलकै छौ चोली के फीता गे गे गे, कैसन फैसन पिन्है छी छौरी झलकै छौ चोली के फीता गे, तोहर दुनू इंडिकेटर खूब लागे छलो बेटर कौन दर्जी बेटे चोद सीता गे सीता गे, कैसन फैसन पिन्है छी छौरी झलकै छौ ना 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 ना। और तो वही गाना छोड़ी के पढ़े छी खगड़िया में के ने पास करे छी, इसका 2 आ रहा है और वो गाया था मेरे भाई बड़े भाई बंशीधर चौधरी और इस 2 को गा रहे हैं हम खुद राइट को हम गाएंगे हम। और इसी गाना को मेरे क्या कहते हैं खुशी जी गा रहे हैं। कैसे है अब जो भी है मैं खेल करै छी रे छौरा खेल करै छी रे आ पढ़ै छी त सहरसा में किए खेल करै छी रे छौरा पढ़ै छी त सहरसा में किए फेल करै छी रे रे रे। तो बस और यही कहना चाहूँगा कि अब जो नया साल आ रहा है उसमें भी आप सभी को एडवांस में क्या एडवांस में हैप्पी न्यू ईयर। और क्या कहना चाहूँगा यार, बस आप लोग का प्यार आशीर्वाद देते रहे, प्यार देते रहे और मेरे चैनल को शेयर करते रहे, गाना को शेयर करते रहे, हर एक चीज को जो भी अपलोड होता है सबको शेयर करें। नया साल में हैप्पी न्यू ईयर का गाना जरूर मिलेगा खुशी जी के तरफ से, आप लोग उसका इंतजार जरूर कीजिएगा। और जिस तरीके से आपने प्यार दिया है, लड़के के पीछे घूमते हैं सब लड़के आवारे मर भर तो ब्रेकअप करके कल्टी वो मारे। मैं फिर से बोल रही हूँ, ऐसा कोई बात नहीं है, लड़की धोखे नहीं देते हैं, लड़कियां भी धोखे देते हैं। तो आप लोग बुरा मत मानिएगा और दिल पे मत लीजिएगा, ठीक है। तो बहुत बहुत धन्यवाद, बाय बाय, टाटा, नया साल पहले से मुबारक।